खा रहा है। तीनों खाता सुनो। लाइट बंद, लाइट बंद। ए आया आया हैया हैया फंसा। हे हे जो मार। थोड़ा बताबिए। दूटा हैया छै चली गेल ऊपर। और एकटा हैया छै। दाब के रखिए बाबा। बाबा पुराने आदमी हैं। उस्ताद अपने ही पकड़िए तीनों को इस बार। हाँ बस अंदर वाला पिंजरा ना लिया। अरे वो कोबी पकड़। भागे के कोशिश केलकै लेकिन धरा गेलै। देखियौ अंदर लेल लागल अहाँके भीड़। देखियौ सबटा बच्चा गाँव के उठि कऽ आबि गेलैए बन्दर देखै। आ आ आओ बाओ आओ। भयंकर ताकत लगबै छै से देखी ना तू पहले। तू घिसला बड़ा कोरी। शिकारी जी, शिकारी जी जी, आप सब आएगा इस जगह को देखने के लिए। अब इसमें जी जी तो इसमें घिस दीजिएगा आप सबको। अभी सटा देखिए ना, अभी आता है फिर तुरंत आएगा। तुरंत आएगा जी। ओ सब तैयारी में छै एकदम। देखियो वहाँ के अखन जेकि पूरा गांव में पता लगतै मेला लागि जेतै। अखन तऽ बहुत कम आदमी बुझलकै या अहाँ के पूरा। अखन धीरे धीरे लोग सबके पता लगतै तहन ने मेला लगतै। अखन कम मेला लगलैया, मेला लगनाइ बाकी छै। तैयारी शुरू करू। मौलवी साहब फेर आबि गेल छथिन ने, तैयारी शुरू छै फेर पकड़ै लए। आब भीड़ देखियौ, एक एक राउंड पकड़ा गेल। चलू बाहर चलू, आब बाहर चलू। देखियौ हैया अहाँके सबटा हैया इम्हर पूरा व्यवस्था देखियौ ने, एकदम पैकिंग कऽ दै छथिन ई सब चीज। दाना दहक देखी भाई ना केला तेला चली। सुनिए ना आप लोग तुम पीछे से भाई कनी पीछा से सब आदमी चलिए। दोबारा से तैयार। पहिल बेर में कनिक हम इम्हर गेलियै पूरा तऽ फँसि गेलै। देखियौ दोबारा से सेटिंग कऽ रहल छथि सब। देलखिन हँ अनाज दाना ताना। ई मेन आदमी छथि शिकारी जी। ई ठीक है। दूर दूर। केरा ना ले ही। घिचै लए तैयार छी भैया। एतै से कऽ लेबै। रुक ना, देखियौ एकटा के फंसबै लए कते उपाय कयल जा रहल छै। केरा देबे केरा। केरवा थोड़ा गेलो रे बसो। ए केरवा थोड़ा हट, पीछे हट। अब चलिए केरवा उठाई चौक। देखियौ प्रैक्टिस देखियौ भैया, देखियौ भैया। देखियौ भैया, ओ केरा लै लए उतरतै, उतरि रहल छै, ओकरा फंसायल जेतै। ओ केरा लै लए उतरतै, उतरै वाला छै। देखियौ वएह हुलकै छै। हवे देखियौ ओ एकरे केरा लै लए उतरऽ दियौ, खाली नीचा उतरतै, ओहिके इंतजार छै जे नीचा उतरे, खाली नीचा उतरै लए तैयार रहऽ दियौ। हमहूँ सब बैसल छी ओहि लए जे ओ नीचा उतरतै, उतरतै कि उतरै नहि छै। भीड़ देखियौ बानर देखै लए आब बाँस पर दै छथिन, पूरा लोभबैके कोशिश छै जे आबि जाय। देखियौ भैया एकर कहानी आब खत्मे होयवला छै, ई आब फंसबे करतै। ओ आबि नहि रहल छै, खोंझा रहल छै। यहाँ के तार जे देखाइए ई पतरका देखियौ भैया, इएह छै सेटिंग। सेटिंग बानर देखै लए मनुखो सब बानरे जेना बैसल है। थक लोक जमा है सबटा। दोसर बेर अखन तक हाथ नहि लगलै ने यौ, सुतल सुतल भोर से दोसर बेर नहि अखन हाथ लागल है। आब लगतै सब ओंघा गेल छै। ओकरा सबके देखियौ अंदर वाला पिंजरा ने लियै छोटका बच्चा ले लाउ ने, रखेतै ओहिमे लाउ ने पिंजरा में रखबै ओकरा। रस्सियो छै। इएह रस्सी निकालबै तहन ने ओहिमे बन्दर रखेतै। एतबा टा तऽ बन्दर छै, तऽ छोटे छै बन्दर। एहिमे क्या डांट छै? एहिमे अढ़ाई अढ़ाईटा, दूटा छोटका एकटा बड़का। हाँ, अढ़ाईटा क्या नोटते, ज्यादा ही जेते भाई। हाँ, ला 10 रुपया के ला। कथी देखली पिंजरा? आँखि मुन लेते, आँखि मुन जाइ जो। एहि बोरा में छै बच्चा, एहिमे से रखे पिंजरा में। देखियो। आइ हम अहाँके बानरे है, बुझियो एक तरहसँ छोटकी बच्चा सब बानरे बुझै, लुच लुच करैत रहत। देखियो, एकरा दोनों का नाम रख लीजिए, समझे? ई दोनों का नाम रखिए कुछ। एकर नाम आलू भालू रख दीजिए। ना, एकटा के नाम श्याम, एकटा के सुंदर। श्याम सुंदर। नामांकन। हैया श्याम। गर्दने श्याम पकड़ लेलकै भाई। पहले श्याम निकल लो। हाँ आहा, बहुत मन खुशी। जाओ, शाबाश। निकालो, निकालो, निकालो एकरा। हाँ बाबा। भागे के कोशिश केलकै लेकिन धरा गेलै। दुनू के साथ। अब बस, आब सब बदमाशी बार कटलक यौ। हाँ। पैर पैर बच्चा के। बस, आब दही दुनू साइड। चाही तब कथी तो बनि दियौ। बस, नीकसँ पैक करू। चलू, लऽ चलू एकरा सबके। आब सीधा एकरा सबके तुरंत चूड़ा दही दियौ खाय लए। आगाँ अपन जे हेतै से देखल जेतै। कान देखी ने, कते सुन्दर छै। रौ तोरी के, कान आदमी से हेवी कान छै। पूरा। बंदर देखे ला सब आयल छै। बंदर, सब बंदर के देखे ला आयल है। पानी उनी पानी पिया दिया। बंदर देखे ला मेला लागल छै। देखियौ, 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 बंदर के मेला छै। देखियौ, एहि बंदर के मेला छै। आब देखियौ, ई सेटिंग एहि तरीका से छै। बड़का सब टाइम छै, छोटका हैया छै। आब ई सब आवाज करतै तऽ और एतै सबटा बस उठी। आ आ आओ बाओ, आओ। भयंकर ताकत लगबै छै से। देखी ना तू पहले, देखी। खौंझाइ छै। हाँ, दोबारा फंसबे नहीं किया है तो। हमसे बोले लड्डू मंगाइएगा तो फंसा देंगे। अब राते में अंधेरा में बच्चा सब जाएगा ना, गप गप फंसेगा अंधेरा में। तो लड्डू मंगाइएगा तब ना। लड्डू बंदर के लिए, आदमी के लिए बुनिया। हाँ। लड्डू जोगाड़ रहेगा। आधा किलो लड्डू लगाओ, बानर फट से फंस जेतै। हाँ, हमरे वाला गाड़ी लिया। नाम कहि देबै, बुझलियै? पाइ नहि मांगत। केकर नाम कहलियै? गाड़िए देख कऽ दऽ देने है। देखू, लड्डू कोन है? नाम है काफी है। लड्डू देखते देखो, लड्डू देखबियो ना पहले। यहाँ का काम होने दीजिए। लड्डू कौन छै से देखाओ। ई लड्डू देखे, ई लड्डू पहचानेगा? ठीक है, दिखाइए ना, दीजिए ना। नहीं, आप जाइए ना। आप नहीं जाइए आप। दे देगा वो। ले आगे भाई। आबिद भाई, तैयारी किए रहिए, आ रहा है। देखै छै, आबिद लागल है एकदम। आबिद के पूरा निशाना छनि सामने। लड्डू देबऽ गेलै हुए आबिद। हमारे जगह। देखियौ, शिकारी है ई सब, शिकारी। लड्डू खुआत, केरा खुआत, गहूम खुआत, लेकिन फसायत। देखियौ भैया, पूरा टाइट छथि तैयार। बन्दर हुए छै, आबि गेल छै सेंटर में। जे घड़ी नहि आक्रमण हेतै। पकड़े। लाइट बंद, लाइट बंद। ए आया आया, हैया हैया, फंसा। हे हे हे, जो ना मार। बना, बताइए। हे आयुष, भगा देगा सबके। हाँ, तीन ठो है। चलिए, आराम से पकड़िए। आयुष, भगा ओकरा के, भगा। अरे, पकड़ ला जा। पहले एक ठो इधर आइए। दूटा हैया छै, दूटा हैया छै। चुली गेल ऊपर। और एकटा हैया छै। कहो, एक ठो है ना आपके पास? एगो घुमा पड़े से, रुक जा। एक गो है ना यहाँ पर? अरे यार, कहाँ से एक आ दूटा है। देखियो, राइतो में भीड़ भर गेल लोग सबके। हाँ, बाबा पकड़ के दाब के रखिए। बाबा, बाबा पुराने आदमी हैं। चलो चलो चलो, पकड़ो। देखियो, उधर से भाग दो। देखियो भैया, भैया देखियो, एकरा पकड़ के लऽ जाओ। उस्ताद के अपने धरा दियो एहिमे। पिंजरा कहाँ खोललियै उस्ताद? पिंजरा नहीं खोलेंगे। हाँ चलू राखिए कहाँ खोललकै या कहाँ एखन? हाँ, उस्ताद उस्ताद अपने ही पकड़िए तीनों को इस बार। वीडियो शूटिंग चल रहा है एकदम बढ़िया से। ठीक है डालिए अंदर। पिंजरा हुआ खोले छे। डाल उठाओ मर जा कोना बुझा तक। हाँ बस बस बस। हाँ वही पत्ता दीजिए, दो पत्ता। नहीं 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 अंदर दियो, अंदर। एकटा और छै लास्ट, तीनटा धरे ले आबे। ई आखिरी छै तेसर, एकर फेर पकड़। हाँ बचा कऽ ले चलो उस्ताद, डालिए अंदर। बस बंद करू बंद करू बंद करू बंद करू। आप सब आदमी जगह खाली करियो तहन फेर और उतरते। जगह खाली करो तहन फेर उतरते। चलू चलू। ई अहाँ के मेन आदमी छथिन, एला है देखियो बूढ़ा बंद कऽ के बान्हि रहल छथिन। तीनटा फेर धरेले। हाँ अपन सब हम सब सहयोग कर रहल छी। रात में भी हम लोग ने कल से ज्यादा रात था ना, कल 9 साढ़े 9 बज रहा था, 10 बज रहा था, आज सवेरे है। चलिए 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 उस्ताद, करिए करिए, झाँपिए झाँपिए झाँपिए। चलू चलू। आब इहो सक्सेसफुल भेल, देखै लए रहै मोन लागल। तीनटा फसलै जेल से फंस गेल। नहीं नहीं तो मूड में हाँ हाँ, लेकिन फंस रहल छै ने, 3 टाका घटरै ने हो। तीनों चार धाय धाय जाल झाँपू। आब समय नहीं बर्बाद करू, जल्दी करब जल्दी जायब। माफिया पिए गाजा, बस माफिया को गाजा मिल गया, माफिया कोई मतलब नहीं। चलो चलो चलो, दाब दाब भाई, कौन दाब लगाओ पूरा जाल बढ़िया साहब। बंदर सब का हाथ मदारी आएगा, जाल बिछाएगा, दाना नहीं खाना तो यो खा ले, फंस जात धाय से। दाना छीटे तहन ने हेतै, खाली जाल से हेतै। देखियो आब जाल बुझाइतो नहीं छै, बुझा रहलै जाल छै कतौ, जाल अंदर चलि गेलै सबटा। डालिए डालो, पता डालो बीच में, इधर डालिए भैया इधर। हाँ पूरा जंगल बना दियो तहने धा हाथ लागल। बस बस बस। तार तार पीछे पीछे इधर बारिए ना पहले इधर। हाँ डालिए ना, बस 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 बस, ये तरीका। चलू अब हटे जाइयो, करा दियो उनका सबके अपन कारोबार। चलो चलो, पहले यहाँ दाना छीटू एकदम बढ़िया से दियो, एकदम निक से। कथी छै एहिमे? गेहूँ आ चना। गेहूँ चना मकई डालता है, तो मकई अभी नहीं मिला है, तो गेहूँ चना है इसमें जी। आ केरवा है हाथ में, रोटी है, रोटी केरा सब चीज दऽ रहल छै। देखियौ रोटी बाबू रे केरा सब चीज देल जेतै। हो गया उस्ताद? करची रखे थे हरा वाला, फिर करची हुआ मतलब जो निशान हो गया जो यहाँ पे है, अंधेरा में नहीं हो दिखेगा तो हाँ घींच लेंगे, घींच लेंगे। निशान भ गेलै देखियो, निशान में दियो भैया, निशान है तो बस दिखेगा आपको। हाँ चलिए बढ़िया है, देखा जाएगा इसका तो इधर रहेगा तो नहीं खींचेंगे, इसका अंदर जाएगा तो उठा लेंगे जाल को।